नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम स्टेट 2025 परीक्षाके तहत साहित्य अकादमी पुरस्कार रचनाकार, हुनकर पोथी आ कोन वर्षमे जे हुनका पुरस्कार भेटल छनि से तक हम कहब। जे काल्हि हम करेने छलहुँ ओकर आगूके भाग हम आइ कहब। जँ एकरा नीक लागय तऽ एक लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। ठीक छै, तऽ अहाँ सब जे छै से एकाग्रचित्र भऽ कऽ सुनल जाउ। 1979 कृष्णचरित्र महाकाव्य प्रोफेसर तंत्रनाथ झा। 1980 व्यथा संसार उपन्यास सुधांशु शेखर चौधरी। 1981 अगस्त्ययनी महाकाव्य मार्कण्डेय प्रवासी भेटल छनि। 1982 मरीचिका उपन्यास लिलीरेक भेटल छनि। 1983 मैथिली पत्रकारिता के इतिहास इतिहास चंद्रनाथ मिश्र अमर के भेटल छनि। 1984 सूर्यमुखी आरसी प्रसाद सिंह के भेटल छनि जे कविता छै। 1985 जीवन यात्रा जीवनी हरिमोहन झा के भेटल छनि। 1986 नातिक पत्रक उत्तर सुभद्र झा के भेटल छनि, ई पत्र छै। तऽ ठीक छै, हम एतेक करेलहुँ आओर हम आगूके भागमे करायब। अहाँ सब जे छै से जोर शोरसँ तैयारीमे लागि जाउ। आब स्टेट परीक्षा जे छै से चलि रहल छै। अहाँ सब प्रीवियस ईयर जे क्वेश्चन देखियौ, जे अखन चलि रहल छै, जे परीक्षा जे छात्र परीक्षा दऽ कऽ आबि रहल छथिन ओ क्वेश्चन देखियौ आ ओहि अनुसार